दे नहीं रहा घर, वो क्या बना बना के रख रहा है यहाँ। बच्चा लगभग 60% पढ़ै जाइ छै, 60% एनाहिए नशा पत्ता करै छै। बसबै झुग्गीमे तऽ जेबै बिहारमे, बिहारमे तऽ घरे नहि छै। तऽ 3 गो बेटामे आग बहु बाहर भेलै तऽ हम जेबै घर, अगर हम बाहर बहु बाहर हेतै तऽ हम जेबै घर। दिल्ली विधानसभा चुनाव नज़दीक छै। सब पार्टी द्वारा अपन प्रत्याशी के मैदान में उतारि देल गेल छै। चुनावक तिथि यानी कि मतदानक तिथि सेहो तय भऽ गेल छै। लेकिन एहिसँ पहिले जे हुनका गद्दी पर बैसेथिन प्रत्याशी सबके, हुनकर मत जाननाइ, हुनकर हाल जाननाइ बेहद जरूरी छै। एहि लए हमसब पटेल नगर पहुँच गेल छी। सबको मिल गया मकान, हम ही अभी तक यहाँ पड़े हैं। बताओ, 8-10 साल हो गए। वही तो बोला। अभी सर्दी में थोड़ा बहुत राहत है, गर्मी में फिर वही मरने वाली हरकत आ जाएगी। 12 साल हम तो पार्क में जाए थे। चलू ना घर, घर में जा जाके देखियो, देखियो हम कैसे हम सब रहै छी। ई गंदगी जे छै से अहाँ सब देख सकै छियै, एहिमे हिनकर सबके जीवन यापन होइ छै। तऽ एना देखियौ, अहिना कऽ कऽ एतऽ सब गोटा जे छै से एतऽ जेना चूल्हा लागल छै, एहिमे एहि दू कात बीचसँ रास्ता गेलैए आ चारू कात लोग एना कऽ लटक लटक कऽ रहि रहल छथिन। जाइ छै? हँ, जाइ छै। हँ, ओतौ जाइ छै ने। तऽ अहाँ सब पढ़ै छियै? हम नहि पढ़ै छियै। पढ़ै नहि छियै? पढ़लियै कनिको? हम 9वीं क्लास करने छियै। करने छियै। तऽ एखन बड़ा दिक्कत होइया अहाँ सबके? हमरा बड़ा दिक्कत होइ छै इधर। बड़ दिक्कत होइ छै हर एक चीज में? नहि नहि, ओते दिक्कत नहि होइ छै, पर सफाई रखै है सब। रखै छै, लेकिन देखै छियै चूल्हा सिलेंडर नहि मिलै है तऽ चूल्हे पर खाना बनबै है। अहाँ की कहलियै? चूल्हा सिलेंडर नहि भेटल? चूल्हा सिलेंडर नहि भेटल? नहीं मिला। ई स्थिति सबके छै, पूरा बस्ती के छै ई स्थिति। एही गंदगी में ई सब देख रहल छै। कनिक टा के जे छै से हमरा रिपोर्टिंगो करऽ में दिक्कत भऽ रहल है, कैलाकि जगह के अभाव छै। देखियौ हमर घर। कएटा रूम भेटल है? खोपड़ी में एगो एगो गो रूम मिलल, 5 गो बच्चा हमर रहैया। कैसे कऽ कऽ के हम रहै छी, जे हमरा बीतैया तऽ हमही जानै छी। बहुत दिक्कत से जिंदगी कटैया। सब मतलब धिया पुता सब तऽ बड़का भऽ गेल हेतै। हाँ, देखियौ ने, बड़का बड़का बच्चा सब यऽ। एगो बेटी ई है, वो उ है, बच्चा हमर सब लड़की लड़की। हाँ। तऽ मतलब सब गोटा एही में लऽ कऽ अपन कहुना कऽ रहली। तऽ की करू, डीडीओ मारल जेतै बिना पानी के। हाँ, तऽ मतलब एकेटा जेना लोक कहि रहल छै सबसँ मुख्य समस्या सबके साथे घर, ओतऽ केहन रहै? ओतऽ जे झुग्गीमे तऽ सही रहै, 2-3 मंजिला रहै हमरा। अच्छा, अपने से बना लेने रहियै? हाँ, ईंटा के बनेने रहियै घर। पाइ देलक तोड़लक तऽ? नहि, कुछो नहि देलक। मतलब एकदम से जीवन कऽ देने। कऽ लेलक गरीब के, यहाँ पर उठा के पटकि देलक कूड़ा कबाड़ा के जैसे। आ नहि आबै छलै तऽ लठ से मारै छलै। पानि तानि केना पीबै छी? केहन पानि पीबै? पानि तऽ बहुत गन्दा दै है, मिला के खारा पानी बोरिंग के। सरकार से लाभ भेटैया? सरकार से नहि लाभ भेटै हमरा कुछो। पहिले एहिसँ पहिले जे विधायक छलथि अहाँ सबके किछु केलथि? कुछो के नहि, खाली ओ क्या नाम है ओकर, केजरीवाल का वो लेडीज को जो फ्री किया, बस बस वही है। एहि बस्ती लेल की दे केजरीवाल के जे पछिला बेर विधायक छलथि हँ, एहि बेर तऽ बीजेपी में चलि गेलथि ओ। ना, बीजेपी नहीं आना चाहिए, केजरीवाल आना चाहिए इस बार। तऽ की केलथि अहाँ लेल ओ? केजरीवाल बेचारा बहुत साथ देता है गरीबों के लेके। साथ दै छै, साथ दैया खूब। हाँ, साथ दे गरीबों के। अच्छा, तऽ एतऽ आरो केना जेना अहाँके लए जे डी डी ए फ्लैट, मतलब डी डी ए वाला सब खूब मारै छै बच्चा सबके, तऽ ओहि लए अहाँ सब शिकायत नहि कर? लाइट काट, शिकायत करने जाता तो लाइट काट देता है घर का। मतलब? लाइट काट दे है घर के आके। बोले ला जाना तो लाइट काट दे है और लोक लगा दे कि यहाँ से भगा दूंगा, कैंसिल कर दूंगा, तुम क्या कर लोगे मुझे। ततेक प्रताड़ना हुई है अहाँ सबके एतऽ? नाकदम हो रखा है यहाँ पे रह रह के कि कब मेरे को दे सरकार के हम जाए। कतेक दिन में लागि रहल है जे किछु हैत? नहीं, कोई कहता 2 महीना में देवो, 3 महीना में देंगे, और दे नहीं रहा। घर वो क्या बना बना के रख रहा है यहाँ। आमदनी के साधन की है? कोई साधन नहीं आमदनी उमदनी के यहाँ। कैला एलियै गाँव से ओतेक दूर से? गाँव से नहीं एलियै हन, यहाँ दिल्ली में शादी। ओहिसँ पहिले कतऽ रहियै? दरभंगा जिला। तऽ सोचि के आयल हेबै ने जो दिल्ली जायब तऽ दिन सुधरत, जीवन सुधरत? हाँ, सोच के एलियै जीवन सुधरेला तऽ जीवने बिगड़ि गेलै। दुख होइया? दुख होइया, दुख एतऽ ककरा बतायल जाय, अपना दिल में मारे पड़े। मतलब घर छोड़ के एलियै बिहार, मतलब अपन मिथिला तऽ छोड़ के दुख भऽ रहल है। हाँ। गाँव से ज्यादा दुखी यहाँ हो गए। हाँ, गाँव से ज्यादा दुखी तो यहाँ है, सही बात। सही छै। होइया जे एक बेर एहन किछु करी ओतऽके सरकार जे फेरसँ वापस जाय? हाँ, अच्छा करे सरकार, सरकार के साथ हम पब्लिक है पूरा। जे ओ वापस जाय चाहै छै फेरसँ? नहीं नहीं, बिहार नहीं जाना चाहे छी। लाइक ओतहुसँ बेसी स्थिति ना, यहाँ पटेल नगर शादी बुटी। तऽ बिहार मतलब कैला नहि जाय चाहै छियै? बिहार जाते हैं, हाँ जाते हैं। रहऽ मैंने लेल नहि जाय चाहै छियै? नहीं, रहल नहीं चाहे, नहीं छै, अंधेरा छै। की कहलियै, की कहलियै? बसबा जुग्गी मे तऽ जेबै बिहारमे, बिहारमे तऽ घरे नहि छै। नहि अइ घर? नहि। एतऽ देलक सरकार? नहि देलकै, 11 साल हो गेलै, 12वां साल चलै है। सरकारके की कहऽ चाहै छियै? हँ, सरकारके की छै, सरकार गाड़िए सुनै छै। गाड़ी सुनै छै। तऽ एते गली कुचीमे घर है अहाँ सबके, लगैए जे सरकार वादा केलै तऽ फ्लैट देबऽके देत कहियो? 2 सालके एग्रीमेंट छलै, 11 साल भए गेलै, पता नहि कब देतै। आधा लोग तऽ मरि गेलै, आधा लोग बचल छै। अच्छा, अहाँके कतऽ घर है? मेरा घर कहीं नहीं भैया, मेरा घर यही है। के छै? सब गोटा बतियाउ। अहाँ की नाम भेल? हम नहि बोलब कुछो। ठीक छै, ई गोरखपुर के छथिन। एनाहिते सब गोटाके ई बस्ती एहन छै जतऽ अहाँके अलग अलग जगहके बाँटि देल गेल छै, जे ई साइड हो गेलै दरभंगाके लोग, मतलब अपन नॉर्थ बिहारके लोग, एहि साइड हो गेलै पूरा बिहारके लोग, एहि साइड हो गेलै महाराष्ट्रके लोग, एना एना कऽ पूरा ई बस्ती बाँटल छै। एतऽ अपने सब एखन मैथिल बस्तीमे छी, जतऽ तक नॉर्थ बिहारके लोगके संख्या बेसी छै। स्थिति दयनीय छै। कतेक सालसँ छियै यहाँ? छियै यहाँ से 12 साल हो गेलै अयला से। एहिसँ पहिले कतऽ छलियै? यहाँ छलै पांडव नगरमे, कठपुतली कॉलोनीमे। की कहि कऽ विस्थापित केलथि एतऽ? यहाँ कल वहाँ से लेके अयलै, यहाँ कहलकै कि 2 साल में आपको हटा देंगे, तो कहाँ हटलकै? 2 साल से ऊपर हो गेलै, 12 साल हो गेलै हैं। कतऽ कहलक हटा, कतऽ भेजता? कहाँ भेजते अब ई गारंटी नहीं रहे। कहलकै पांडव नगर में देंगे, अब देते कि नहीं देते तो ऊपर वाला जानस, वो तो बोली का अयलै। तऽ आस होइ, आस होइ? अब की पता, हम तो नहीं जाने ओकर दिल के बात, के एकर दिल में की है नहीं है, हमरा पता तो नहीं है। अब देते तभिए ने जानबै कि चीज हमरा मिली गेलै। घर द्वार कते गाँव? हमरा घर होलै भागलपुर। कतेक साल पहिले एलियै? कितना साल पहले, अथी पांडव नगर में 45 साल हो गेलै अयला से। तऽ सोचि कऽ आयल हेबै जे दिल्ली जायब तऽ बाल बच्चा पढ़त, जीवन नीक हैत, तऽ किछु बदलल ओहिसँ? कुछो नहीं बदललै। कहाँ रहलै, जुग्गियोमे रहलियै तऽ थोड़ा थोड़ा सही रहलियै। अपना जब जमीन सरकारके, मकान अपनो बना कऽ रहलियै, मकान 2 मंजिल बना कऽ रहलियै। एगो हमार रही नीचे, हमार रही ऊपर, हमर बेटा रही, बेटा बहू। तऽ ई सरकार द्वारा किछु कयल गेलै एखन से? ई मने ई कोई पता नहीं छै कि देते कि नहीं देते, अभी कोई गारंटी नहीं छै देते कि नहीं देते। मतलब सरकार अहाँ सब लेल किछु, जेना एतऽ छियै, जेना कहलियै जे गरीबी लाचारी अइ, तऽ दवाइ दवाइ तवाइके भऽ गेलै, खाना तानाके भऽ गेलै, राशन पानी भऽ गेलै? नहीं, ई सब नहीं मिलै छै, बिहारी कुछो नहीं मिलै छै। हाँ। तऽ एना मतलब डिनोट कयल गेल छै जे बिहारीके किछु नहि भेटतै? हाँ, मतलब हम ओकरा मतलब तऽ वही ने होलै कि नहीं मिललै तऽ वही ने आशा होलै कि नहीं मिललै, यही बात होलै। मिलती तब ने जानती कि मिलै छै, कुछो नहीं मिलै छै। अपना रह तऽ खा, नहि तऽ भूखा रह। तऽ ई जेना सरकारी हॉस्पिटलके एतऽ बड़का बड़का दावा कयल गेलैए जे ई छै ओ छै, फल्लाँ क्लिनिक छै ओ छै, तऽ ओहि सब सरकारी अस्पतालमे इलाज करबै छी अहाँसब? मिलबे नहि करै छै दबाइ। दू करो दू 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 खोराक अथी खोराक, 2-3 खोराक दबाइ दे दै छै, गोली, बस हो गेलै। अच्छा दबाइ नहि दै छै। कतऽ करबै छी इलाज? करै छलै यहाँ पहाड़ीमे, पहाड़ी हॉस्पिटल, अभी तऽ नहि जा रहलो छै। प्राइवेटमे बीपी के दबाइ खाइ छै, हॉस्पिटल नहि जाइ छै। मतलब सरकारसँ कोनो सुविधा लाभ नहि? कोइ सुविधा नहि, कोइ लाभ नहि। हम प्राइवेटमे बीपी के दबाइ खाइ छी, यहाँके ब्लड प्रेशर धरि लेलकै, यहाँ कोइ इलाज नहि, सब चीजके दिक्कत से। यहाँ बाथरूम नहीं है, पानी नहीं है, पानी एक दिन के बीच करके मिलै छै 50-60 लीटर पानी, आ 5 परिवार अपना रही 50-60 लीटर। हम रोज नहाना, भगवान के पूजा करना, हम भगवान के पूजा करते हैं तभी जल पानी पीते हैं, ये बात छै। पहले कृष्ण के नहवाना, गोपाल के नहवाना, राधे के नहवाना, पूजा करना, तब हम अपना चूल्हा चक्की में खाना बनाना। तऽ एहिसँ पहिले जेना एखन सरकार छै आम आदमी पार्टीके, एहिसँ पहिलका जे सरकार है कांग्रेसो आयल रहै एक बेर, कांग्रेस में सही छलै रहै, सब चीज सस्ता हेलै रहै, हर चीज छलै रहै, आ कानून छलै रहै, कोई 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 कुछ उल्टा सीधा बोले भी नहीं, इंदिरा राज में छलै रहै। हाँ, और आब तऽ कोई नहीं छै, कोई मने माय बाप नहीं। एतऽसँ फेर कहिया फ्लैटमे जेबै, अपन कोनो ठिकान नहि? अब कोई ठिकाना देते कि नहीं देते तऽ ऊपर वाला जाना, हम तऽ नहीं जानै छियै ओकरा दिल में की छै नहीं छै, अब देते कि नहीं देते। मतलब कुल मिला कऽ सरकारसँ निराशा अइ बहुत? हाँ, देते तभिए ने जानबै कि हमरा मिली गेलै। हैं, अभी मुँह खोली के तऽ बोलको नहीं छै, अभी रहो रहो रहो। 11 साल के बाद बोले, दू दू सौ दू दू साल के बोलले रहे, यहाँ 11-12 साल, 12 साल पूरी रहलो छै, चढ़लै। हैं, तऽ देना ने चाहिए, नहि देलकै, की करबै? घूमै छलहुँ ई एहि बस्तीमे तऽ बहुत गोटा भेटलथि आओर एहि बीचमे एकटा दुकानदार भेटलथि जे अहाँके केशधारी बनबै छथिन अपने उम्हरके छथिन हिनकासँ सेहो बात करबनि जे केनाके रोजगार चलै छनि की स्थिति छनि की नाम भेल अहाँके हमर नाम छै मोहम्मद नसीम। कतेक दिनसँ एतऽ छियै? एतऽ छियै 10 सालसँ, लेकिन दिल्लीमे छियै लगभग 40 सालसँ। 40 सालसँ छियै एही बस्तीमे? नहि, 10 साल आनन्द पर्वतमे, 30 साल शादीपुर डिपूमे। तऽ ओतऽसँ की कहि कऽ भेजलक एतऽ? ओतऽसँ लऽ के एलै 2 सालके, एतऽ भऽ गेलै 10 साल। अखनी तक कोइ सरकारके कुछो दिएके उपाय नहि है। एहिबेर माहौल किनकर लागि रहल अइ? माहौल जीतैके केजरीवालके छै, चांस 90% छै केजरीवालके। तऽ जेना अहाँ सबके विधायक छलथि हेँ पहिले जे आम आदमी पार्टीमे छलथि हेँ, एहि बेर अहाँके भाजपामे एलथि। बड़ा रोचक एतऽके सेहो चुनावी माहौल छै जे जे एहि पार्टीके ओहि पार्टीमे, ओहि पार्टीके ओहि पार्टीमे। तऽ एहिपर की लागि रहल अइ जे व्यक्ति बदललै, पार्टी बदललै, एहिसँ बेसी किछु मतलब ई प्रभाव पड़तै? ओकरासँ कोइ फर्क नहि छै। केजरीवालके लहर छै, काम करके है नीक, इसकुलमे, हॉस्पिटलमे, लेडीजोके लिए बस फ्री करके हैं, ई सब काज नीक करके हैं। अहाँ सबके बस्तीमे छी तऽ की की समस्यासँ जूझऽ पड़ैए? जेना महान समस्या एतऽ छै, साफ सफाइ नहि छै, आओर ओकरा बाद जे है काम धन्धा पे फर्क पड़ल है। ओतऽ जे छलै से काम धन्धा ठीक छलै, एतऽ बड़ दिक्कत छै। घर नहि दै है, एकटा घरमे गुजारा करै पड़ै है। लैट्रिनके दिक्कत छै, बाथरूमके दिक्कत छै। कचराके पहाड़ टाइपके देखेला जे बड़ा शोभनीय छलैए बीच बस्तीके बीचमे, तऽ अहिना छै ताकि हर गली गलीमे पानि, एहि सब पर की केना दिक्कत नहि होइए? दिक्कत तऽ होइ छै, बारिश होइ छै, कचरा लऽ जाइ छै, रोज कचरा उठबै छै, साफ सफाइ होइ छै, लेकिन आबादी एते छै। नहि तऽ साफ सफाइ होइ छै तऽ ढेरी तऽ एक दिनमे थोड़ी लगलै। हँ, ढेरी उठबै छै, लेकिन ढेरी गन्द गन्दा भी गन्द भी लोक करै छै जादे, आबादी जादे छै, एकटा घर छै, गुजारा नहि होइए, की करतै? सब रोड पे फेंकै छै। हँ, रोड पे फेंकै छै, डब्बा उब्बा तऽ नहि देने है बड़का बड़का से ओहिमे फेंक दौ, ये बात छै। गाड़ी आबै छै सफाइके लेल, लेकिन आबादी जादे छै। एतऽ जे अहाँ सब आयल हेबै बहुत दिन पहिले सोचि कऽ जे ई बदलत ओ बदलत, किछु बदलत जीवनमे? बदलल? अखनी तक आओर कचरे भऽ गेलै, मिला जुला कऽ कचरे भऽ गेलै, कुछो नहि बदललै, बल्कि एतऽ लोक परेशाने छै रोजगारके लेल, बड्ड परेशान भऽ गेलै। बच्चा एहि सबमे जे बस्तीमे बच्चा रहै छथिन ओ सब पढ़ै लिखै छथिन? बच्चा लगभग 60% पढ़ै जाइ छै, 60% एनाहिए नशा पत्ता करै छै, घूमै छै, नशा बिकै छै। एहि बस्तीके लेल सरकारके की रहै छै, मतलब संज्ञानमे रहै छै बात जे एतऽ आदमियो छथिन कि मतलब बस एहिना छोड़ि देबै? सरकार कोइ नहि आबै, नहि एम एल ए आए आबै है, ना कोइ बी जे पी के, ना कोइ आम पार्टीके, कोइ नेता नहि आबै गरीबके देखभालके लेल। से गरीब किस माहौलमे जिए छै। तऽ पछिलो 5 साल तऽ आमे आदमी पार्टी रहै, तऽ की बदलल? बदलाव होइ छै, बस फ्री छलै, बिजली फ्री छलै, पानि फ्री छलै, एही फ्री छलै। बस्तीके लेल किछु नहि? बस्तीके लेल किछो नहि करके। की नाम है अहाँके? हमर नाम मोहम्मद आलमगीर छै। कतऽसँ अहाँ आयल छियै? गाँव कतऽ भेल? हमर गाँव मधुबनी जिला, गाँव मोकरमपुर छै। कतेक साल पहिले एलियै? यहाँ हम 1984 से छियै। जब इंदिरा गाँधीके जब इंतकाल भऽ गेलै तब से हम छियै हियाँ, आ एहिठामसँ जे हम गुजर बसर कऽ रहल छियै। तऽ एहि कैम्पसँ पहिले जेनाकि कैम्प छै तऽ अहाँसँ कतहु आरसँ विस्थापित कयल गेलै ने? कतऽ? पुतली कॉलोनीमे हम रहल छियै, तऽ कठपुतली कॉलोनीसँ हमरा एहिठाम लऽ कऽ हमरा घर बनाके देलकै यऽ सरकार। हम रहल छियै, पानि बिजली सब फ्री दे रहल छै, आ एहिजंग गुजर बसर कर रहलियै यऽ। तऽ किछु वादा सेहो केने जे एतऽके बादमे कतऽ दे? वादा करने छलै 2 सालके अन्दर बनाके ओहिठाम कचपुतली कॉलोनीमे देबेके छलै, तऽ अभिन तऽ 10 साल भऽ गेलैए, तऽ 10 सालमे कोनो जो है से आता पता नहि छै कि कब देतै नहि देतै। तऽ गुजर बसर केना भऽ रहल अइ एतऽ जे एतऽ बहुत चीजके समस्या आँखिके सामने छै पानि आब देखियौ गरीब आदमी तऽ सब चीजके जो है से कठिन कऽ के जिन्दगी काटै छै आब सब चीज तऽ पूरा नहि भऽ रहैए किछु किछु चीज पूरा भऽ रहलैए जेना गाँवसँ छोड़ि कऽ एलियै कोसो दूर ई सोचि कऽ जे दिल्ली जायब दिल्ली राजधानी छै एतऽ जायब दिन दुनिया हमर बदलत किछु बदलल नहि दिन दुनिया तऽ किछो नहि बदलल बल ई सब बकवास छै किछो नहि बदलल अहाँ तऽ रोजगारी एतेक कम भऽ गेलैए महँगारी एतेक बढ़ि गेलैए कि गुजारा करना मुश्किल छै की रोजगार अइ रोजगारके साधन हमर छै प्लास्टिकके काम छै हमर ओहिमे 400 500 रुपैआ रोजके कमाबै छी रोज खाइ छियै बस इहे छै जिन्दगी हमर आओर किछु नहि छै हमरा पास आब मतलब ओतऽसँ अयलाके बादोमे निराश छी जे कहि रहल छी किछु नहि अइ नहि हमरा पास किछो नहि छै गाँवोमे जमीन जथा किछो नहि छै बस एनाहिते हमरा सब बाल बच्चाके रह कऽ जिन्दगी गुजर बसर करै छियै आ कोनो जो है से अभी घर तरके कोनो सुविधा नहि छै हमर तऽ सरकारी अस्पताल सबके लाभ भेटैए तऽ हँ सरकारी अस्पतालके लाभ भऽ रहलैए बाँकी इलेक्शनके वजहसँ जो है से सरकारियो अस्पतालके लाभ आब खतम भऽ गेलैए धीरे धीरे आब इलेक्शनके बाद कोनो सुधार हेतै तऽ हेतै की माहौल की छै एतऽके एतऽके माहौल छै बहुत खराब छै माहौल माहौल ठीक नहि छै बहुत गन्दा माहौल छै कोइ चीजके सुविधा नहि छै कोइ प्रशासनके कोइ कंट्रोल नहि छै आदमीके ऊपर जकरा जे चाहै छै करि दै छै हँ कोनो गरीब आदमी तऽ आओर जे हइ से एहिठाम बेकार छै जो थोड़ा पैसावला छै ओ गरीब आदमीके आओर दबा दै छै गरीब आदमी जाइ छै पुलिस प्रशासनके पास तऽ ओकरे जो हइ से ऊपर पैसा लऽ कऽ ओकरे दबा दै छै इएह प्रशासनके ई काम छै एखन सरकार केजरीवालके कतेक साल पहिलेसँ तऽ ओहिके की लाभ भेटल या फिर की उम्मीद है हुनकासँ लाभ की वही कि इसकुलके आओर क्या कहते क्या ये हॉस्पिटलके सुविधा बड़ बढ़िआँ छलै हन किछु दिन पहिले लेकिन आब जब इलेक्शनके टाइम आबि रहलैए तऽ एकदम सब किछु जे हइ से व्यवस्था एकदम खतम भऽ रहलैए कोनो लाभ नहि हँ कोनो लाभ नहि बाल बच्चा पढ़बै छियै हँ हमर बाल बच्चा एकठे पढ़ै छै बारहवींमे रंजीत नगरमे बारहवींमे पढ़ै छै एकठे बच्चा बाँकी बच्चा नहि पढ़लकै पैसाके द्वारा मजदूरी नहि छलै ढङ्गका तऽ नहि पढ़ा पेलियै ढङ्गसँ बाँकी थोड़े से पैसामे गुजर बसर कऽ रहलियै यऽ नीक जगती इज्जतदार जगती बाँकी आओर कोनो हमरा सबके लाभ उभ नहि मिलल यऽ सरकारके तरफसँ की नाम भेल अहाँके मोहम्मद साबिर एतहि रहै छियै घर मतलब घर दुआर कतेक दिन छोड़ला भऽ गेल अपन भऽ गेलै 30 40 साल 40 साल 30 40 साल एतऽ के पुतली कॉलोनीमे रहै छलियै आब वहाँसँ 10 साल यहाँ आ गेलियै हन 10 साल यहाँ भऽ गेलै बाँकी 10 साल तऽ यहाँ भऽ गेल आ 40 साल वहाँ भऽ गेलै 50 सालके लगभग भऽ गेलै एहि बस्तीके सुनयमे आयल जे प्रधान सेहो अहाँ छियै तऽ की की समस्या छै कनि विस्तार रूपसँ कहबै समस्या एहि जगह वही है पान नाली पानी आब एक गो घर मिललै हन 3 गो बेटा है तऽ 3 गो बेटामे आब बहु बाहर भेलै तऽ हम जेबै घर अगर हम बाहर बहु बाहर हेतै तऽ हम जेबै घर अच्छा ई बात है समस्या तऽ बहुत है तऽ एतऽ छोड़ि कऽ एलै जे की करब एतऽ हम बहुत नीक जीवन जीअब जीवनशैली इएह छै एतऽके घरके भऽ गेल पानि तानिके कीचड़ तीचड़ की केना एकर सबके देख रहल छी से तऽ अहाँ देखबे करै छियै कि कतेक कीचड़ हइ जब नाली भरै हइ तऽ लैट्रिन रोडपर बहैत रहै हइ फेर ओकरा सफाइ करबाबै छियै आबै हइ सफाइ करै हइ आ नहि होइ हइ तऽ अपनोसँ करबै छियै अपनो करै छियै तऽ ओहिके पैसा सब मिल कऽ देलथि नहि पैसा नहि दै छियै अपने आप करबा लै छियै ओ मिलके पैसा नहि देली केलक तऽ कम्पनिएके बिल्डरके तरफसँ हँ एतऽ लोक पढ़ाइ लिखाइ धिया पुता सब पढ़ै छथिन पढ़ै लिखै छै हँ पढ़ै लिखै छै इलाज तिलाज सब होइए हँ होइ है माहौल किनकर लागि रहल है एहिबेर एहिबेर माहौल आम आदमीके है कतेक दिनसँ छी अहाँ एतऽ 1989 से कठपुतली कॉलोनीमे छलियै 1989मे आयल रहियै हमसभ दिल्लीमे झुग्गीमे रहै छलियै ओहिठामसँ उठा करके हमरा सबके ट्रांजिट कैम्पमे दऽ देलकै 2014मे आओर 2014सँ हमसभ एहिठमन छियै की कहि कऽ एतऽ भेलै विस्थापित 2 सालके बाद अहाँके मकान देब 2 सालके बदलामे 10 साल भऽ गेलै 10 सालसँ अभी तक हमरा सबके मकान नहि मिललै हँ हमसभ एहिठाम फँसल छियै एक बेर ओतऽसँ फसल रही तऽ एतऽ एलहुँ, एतऽ आबि कऽ फँसि गेलहुँ। एतऽ आबि कऽ फँसि गेल छियै। नहि तऽ मकान दऽ रहल छै आ नहि एहिठमन किछु भऽ रहल छै। केकरासँ उम्मीद अइ? हमरा सबके केजरीवाल। पछिलो साल छलै केजरीवाल। बिल्कुल, नेता हो तो केजरीवाल जैसा। पाछो नहि छलै पिछला 5 साल, तऽ फिर की केलथि? बहुत कुछ, स्कूल के फायदा बच्चे के भविष्य के लिए, जो 70 साल में स्कूल नहीं बनले वो 10 साल में स्कूल के भविष्य बना देलके। लेडीज के बस किराया फ्री, पानी फ्री, बिजली 200 यूनिट फ्री। एहि बस्तीके लेल की केलक? एहि बस्तीके लिए तऽ देखियौ, एहिठमन कमर्शियल जगह छै, एहि कमर्शियल जगहमे कोइ नेता आबि नहि रहल छथि। कै लए आबक तऽ चाही। आब तऽ ओ डी डी ए से परमिशन लेलाके बादे ने एहिठमन एथिन। नहि तऽ आबऽके लेल थोड़े ने डी डी ए से परमिशन लेबऽ पड़तै, ओ तऽ अहाँके हाल चाल जनता वोट दै छी ने। हमसब वोट दै छियै सब। तऽ फेर ओ तऽ एतऽ ने जे केना थाल पानि छै, नाली पानि बहि रहल अइ, कहलै तऽ पाछाँ जे टॉयलेटके पानि बहि जाइ छै, लेट्रिन बहि जाइ छै। जब बहैत रहै छै तऽ हमसब डी डी ए के शिकायत केलहुँ, जा करके डी डी ए वाला एलै, ओहिठामसँ भेजलकै, तकरा बादमे सफाइ भेलै, तब जाकऽ सफाइ होइ छै। एतेक समस्यामे छी, गाम घर मोन पड़ैए कहियो? गाम घरके मोन पड़ै छै, जाइ छियै, सालमे जाइ छियै, 2 सालमे जाइ छियै। तऽ केना जाइ छियै? लगैत हैत जे पिकनिक मनाबऽ जा रहल छी। हँ, जैसे दिवालीके बाद छठि मनबै लए गेलहुँ, छठिमे तऽ रहलहुँ, दिवाली मना। एतेक एतऽ व्यवस्था भऽ जाए जे गाँव जाइ छी तऽ खर्चा बर्चा कऽ पेलहुँ, मतलब ओतऽके व्यवस्था देख पेलहुँ तेहन टाइपके? देखियौ, ओहिठमन पैसाके आर्थिक स्थिति कमजोर छै, एहिठमन 2 पैसा कमेलहुँ, बाल बच्चा पढ़लकै, 2 पैसा फैमिली भी कमा लेलकै, 2 पैसा हम भी कमा लेलियै, ताहिसँ थोड़ा भविष्य सुधार भऽ रहल छै। आ गाँवमे खेती बाड़ी होइ छै तऽ खेती बाड़ीमे कतेक होइ छै, कभी दहा गेल, कभी बाढ़ि आबि गेल, कभी सूखा पड़ि गेल, कभी किछु पड़ि गेल, तऽ स्थिति नाजुक भऽ जाइ छै एहिठमन। आ जेना ओतौ घर जाय तऽ ओतऽके सरकार लेल की कहबै 2 शब्द? ओहि सरकारके लिए हम की कहबै, ओहि सरकारके हम की कहि सकै छियै? ओ सरकार तऽ यानी पैसा वाला के लिए बी पी एल बना देलकै आ जे गरीब आदमी छै ओकरा ए पी एल बना देलकै। बिहारमे ई स्थिति छै, मुँह देख करके काम होइ छै एहिठमन, स्थिति बिहारके ई छै। लेकिन केजरीवाल मुँह देख करके काम नहि करै छै, ओ तऽ बुझै छै जे गरीब आदमी है, ओ देखने छै गरीबी। की नाम है अहाँके? हमरा नाम छै सीताराम। एतहि चलबै छी रिक्शा? यहाँ खूब रिक्शा चलै छै और यहाँ पे थोड़ा पानी का समस्या छै और रोड थोड़ा बहुत बेकार छै, अब तो थोड़ा बहुत सही हो गेलै छै। कतेक दिनसँ छी दिल्लीमे? हम दिल्ली, हमरा जन्म दिल्ली का छै। तऽ एहिबेर की माहौल लागि रहल अइ? आब माहौल लागि गेलै कि हम केजरीवाल के लाबे। मतलब की की समस्या सब एखन वर्तमान में की की समस्या देखा रहल है अहाँके? यहाँ के समस्या देखा रहल है भैया, एक पानी की और एक सड़क की, यहाँ खूब जाम हो जाता है। नाम भेल अहाँके? हमरा के नाम राकेश भेल है। राकेश भेल, कतेक दिन सब जन्मते ही भेल की? हाँ, जन्म से दिल्ली से हूँ तो थोड़ा सा हमें थोड़ा सुनने में थोड़ा सा कम आता है। ठीक है, अहाँ बाजू ने जेना बाजब। हाँ जी, मतलब बोली जैसे। हाँ, मैं हिंदी में बोल सकता हूँ। बिफरल छनुआ, की सब समस्या है अहाँके? देखिए, सबसे बड़ी समस्या है कि हमसे ना 10 साल से भूल होते जा रही है कि 10 साल से हम लोग केजरीवाल को वोट दे रहे हैं। पिछले 10 साल में यहाँ पे विधायक सोमदत्त है जो यहाँ पे आया नहीं कभी हमें देखने के लिए। कभी भी हमें कोई भी समस्या होती है यहाँ पे, जब ज़रा सी बारिश होती है लाइट कट जाती है। पहली समस्या यहाँ पे रोडों पे कूड़ा कबाड़ा, और यहाँ पे देख सकते हैं यहाँ गलियों का हाल क्या है, यहाँ पे वॉशरूम का भी यही हाल है और एक बार भी कोई देखने नहीं आता। यहाँ पे किसी प्रकार की कोई भी समस्या हो विधायक नहीं आता। इलेक्शन का माहौल अब नज़दीक आ रहा है, 5 तारीख को इलेक्शन है करके, तो इस महीने भी विधायक नहीं आएगा। 1 तारीख या 28-29 तारीख में विधायक आएगा, लोगों से आगे फिर भीख मांगेगा जी हमें वोट दे दीजिए, हमें वोट दे दीजिए। और ये केजरीवाल जी जितने बड़े बड़े दावे करते हैं ना, डंके की चोट पे पीटते रहते हैं ना, हम ये कर देंगे हम वो कर देंगे। इसने 2020 में बोला था कि 25 में मुझे वोट मत देना अगर मैं यमुना साफ ना कर दूँ तो। इसका एक वीडियो है वायरल हो रहा है, ऐसी बात नहीं, आप उस पर देख लीजिए। पंजाब में 3 साल सरकार हो गई, ये नहीं आए। ऐसे ही इन्होंने मौलाना लोगों के साथ भी ये करा, जो मौलवी जो पढ़ाते हैं 18 महीने से इनकी तनख्वाह नहीं दी है, तो इसका भी बुरा हाल है। अब इसने पंडितों को भी ले लिया कि जी ऐसा नहीं वैसा कर देंगे। तो केजरीवाल जी से बड़ा झूठा व्यक्ति है नहीं भैया। दिल्ली वालों के लिए तो हमेशा एक बहुत बड़ी सूचना है कि अगर दिल्ली को बचाना है तो मैं ये नहीं कहता बीजेपी को वोट दीजिए, आप वोट कांग्रेस को भी दे सकते हैं। मुख्य 5 गो समस्या बताओ जी बस्ती के लिए। सबसे बड़ी समस्या है भैया कि यहाँ पे पीने का पानी साफ नहीं हमें मिल रहा, और दूसरे सबसे बड़ी समस्या है कि यहाँ पे जो शौचालयों की हालत है वो बुरी हालत है, यहाँ पे रोड की हालत देख लीजिए आप। और तीसरी समस्या है कि यहाँ पे अगर हम लोग यहाँ पे अगर शौचालय साफ नहीं है तो हम लोग नियर बाय शौचालय में चले जाए तो उसकी हालत भी बहुत बुरी है। और पाँचवीं समस्या ये है कि भैया कि एक होता है कि विधायक जो बनता है कम से कम महीने 2 महीने में एक बार ही लोगों से आके मिले, तो वो भी नहीं करता। तऽ ई सब तऽ भऽ गेल। एहि बस्तीके कहल गेल छै विस्थापित कयल गेलै, कतेक सालके समय देल गेल रहै? देखो, हमें तो कहा गया था कि कठपुतली कॉलोनी से तोड़ के 2 साल के लिए आपको इस कैंप में बैठाएंगे। इस कैंप का नाम है ट्रांसिट कैंप, जिसे हम लोग बोलते हैं टेम्परेली, कि भैया 2 साल में इसकी स्थिति है कि 2 साल तक व्यक्ति रुक सकता है, फिर उसके बाद आपको दोबारा रिटर्न वहाँ शिफ्ट करवा दिया जाएगा। ठीक है, लेकिन लोग कहते हैं कि अब वो लोग एलिगेशन उड़ा दे कि मोदी जी नहीं दे रहे। अच्छा, मोदी जी को नहीं देना होता तो अशोक विहार के अंदर 1645 लोगों को मकान नहीं देते हैं। 45 करोड़ रुपए की लागत में उन्होंने मकान दिया है। दूसरा कालका जी में भी दिया है और तीसरा नंबर हमारे कठपुतली कॉलोनी शादीपुर का ही नंबर है। लेकिन अब मैं लोगों से गुजारिश है भैया कि अगर कैंप में रहने वाले लोगों को अपना मकान चाहिए तो केंद्र में जिसकी सरकार है उसे बोलते हैं बीजेपी। तो इस बार अगर बीजेपी की सरकार दिल्ली में बनेगी तो हमें बहुत मदद मिलेगी, क्योंकि प्रधानमंत्री आवास योजना के तहत हमें ही मकान मिलेगा। तो हमें मोदी जी से आशा है, केजरीवाल झूठे मक्कार आदमी से कोई भी नहीं है हमें। कोसो दूरसँ अपन मिथिलासँ, अपन क्षेत्रसँ दूर भऽ कऽ एलखिन, लेकिन जिन्दगी जे छै, जेना ई सब बतेलथि हेँ, एक बेर कहऽमे तऽ खराब लगै छै, नहि कहि सकै छियै जे नर्क अहूसँ भऽ सकै छै जे कहीं ने कहीं नीक भऽ सकै छै।